बाप रे बाप, सुनिए यार मुकुर वाली। ये ओन्ना के लगबै ये, केना के लगबै, बिगाड़ देलकी ये। अरे केना के लगबै छै देखी ता, ल के पूछी त। लगाबू के ढंग। केना के नहीं ढंग छै, एहन नीक से त अहाँ के बुटुओ पार्लर में न लगा दे। हाँ हाँ अच्छा खसुआ ब्यूटी पार्लर तते कमाई ना देखै छी, ढोआ धैने के संदूक में ब्यूटी पार्लर जाइ छी, खाइ ला त हेबे न करिया ब्यूटी पार्लर ये। आ त भूखले रहै छी, खाइ लेल नहि छै त? हाँ भूखले रहै छियै। कतबो हमर जे आगि उठेबी तोरा जिंदगी में कहियो नीक नहि हेतौ। बजर खसुआ वैसे जे पचली ना तो तोरा गर्दन चाट के मार देबो, से बुझ जो। अल्लाह ना हे, उठा बढ़िया से ले। लगा। बाप रे बाप, तब कहै छै हाथी में या कनिया में बरबरे भीड़ पड़ै छै। हाँ हाँ कतते ई भीड़ करे। बाप रे बजर खसुआ। कते नीक लगै छै गो, मन होइया बाप। नीक लगै है। एकरा हम कहि दै छियै, हमरा आइ 5000 वाला साड़ी, दूगो लिपस्टिक ललका वाला आनि दो। 5000 वाला साड़ी? हाँ। 5000 वाला साड़ी कतऽ से आनबै? जतऽ से लाबो। ई एगो बाइक किने लगा आ हुड़ अबै छल। बाजार खसुआ कोन लोभ में पड़ि गेलियौ, बाइक तऽ खाली तऽ खाली घर द्वार निमन होते। आ हम कम सुरेब घर छी क्या? हाँ हाँ तोरा मुँह पर तो हो चांद तारा गरहन। अब चांद नहीं छै तऽ सूरज छै ना, सूरज को हमरे मुँह पर। हे भगवान, हे भगवान। रे मच्छरुआ रे टुनकी वाला, भगवान भगवान। रे यो कह लगली आब एते हेट करै छी। हाँ गदैया। बाप रे बाप, कते नीक बाबू सब। भाग बजर अरे खसुआ। बाप रे बाप। भैया। हाँ। प्रेम तो तोहर छप्पर फाड़ के देख रहल छै भैया। हाँ देखी ना, इतना काज टूट गेल छलै से मालिश करै छलै, कते नीक कनिया हमर का। धकेल के मालिश करै छै भैया। धकेल धकेल के करै छै तोरा एक्सरसाइज सिस्टम से, तोरा हिला के, तोरा डोला के। कनिया हमर अहाँ का की छै? हाँ। आ बेसी तोरा रामदेव बाबा के एक्सरसाइज में हमरा तुरंत ठीक है। ई बात तो छ भैया, जोड़ी तो अटूट छ भैया। अटूटे ने त? आ जेहन तोरा पूरी आर में अथी ठकुआर में दिन कटुक मसाला, हाँ। कटुको मसाला से सेंट दे छै हमर जोड़ी कि नहीं है जनकपुर वाली। हाँ हाँ रात में और इवनिंग वॉक करे। रात में इवनिंग वॉक ककरा कहे ये रे? भैया हमरो ने बुझल छ, तोहर न बात चलै छ न, हमरा तोहर प्रेम बहुत ज्यादा बुझा रहल छ भौजी संगे। अपना घर वाला के ना दिन में नाइट वॉक, रात में इवनिंग वॉक, आ हे साँझ के ना, साँझ के साँझ मॉर्निंग में वॉक। मॉर्निंग वॉक। हाँ ये। तुम की बोला? ओए, लोगो छै धिया पुता छै तेठना कनी प्रेम भाव से बात करी, ई टुनकी वाला कथी छी? गे माँ, गे माँ, आब हमरा बर्दाश्त नहीं होते, आब भऽ गेलै सर से पानी माथा पर चढ़ि गेलै। रा, रा, रा। बर्दाश्त नहीं हेतौ तोरा। ओम बमड़ाई ना, ओम। की करै छक भैया हो? खसुआ, गे माँ, गे माँ, गे साँचो के ये हमरा के गवार है। कहली ना हमरा बर्दाश्त नहीं छै तऽ बर्दाश्त नहीं छै, एकर मतलब गर्मी भेलो तऽ पानि छिटलियो तऽ शांत भेली ना। आब आप सत्य ग्राम गर्दन पकड़ के मार देबी आप गदैया। हे भगवान, बदर खासुआ साफ मुरुख चपाट है। तोही भी मुरुख चपाट, तोर बाप मुरुख चरा, तोर नाना मुरुख चपाट। हे अखने कहि दै छियै अच्छा, एकरा। भौजी झगड़ा नहि करू, सुनू ए, ने। मुरुख चपाट। भौजी, अपने अहाँ टिप टॉप आ हमर भैया फुल स्टॉप। हम टिप टॉप आ भैया फुल स्टॉप, एकर कारण है। की कारण छै गे? अहाँ के भैया गाड़ी लगा लऽ के गेल जनकपुर घुमै ला। हाँ, से तऽ गेल रहियै। जानकी मंदिर ला हम रहियै पूजा करे, ती बदर अच्छा। खसुआ मचरुआ झर के बाप रे, घुमै ला। जितना पूजा करे गेल रहो, हाँ। अखनी की नीक लगै छै देखै मे, तखनी तऽ हीरोइन के माय जकाँ लगै छै। बदर खसुआ हमरा बोल दे ना। बोल नहीं। ई हमरा केना फसलकै? हाँ। घर द्वार देखे छियै, ई मचरुआ कहलकै तोरा हम बढ़िया घर, हमर 4 तला बिल्डिंग। अच्छा, अच्छा। आ बाइक देखे छियै, ई बाइक लऽ के गेल रहे, हमरा की पता ई सब खेत पथार घर द्वार सब बेच के एकटा खोपड़ी घर आ एकटा ई बाइक रखने, जे हाँ। से बाइक है। खोपड़ी घर सबटा सोना के ईटा छै, देखै छी? हाँ, हाँ, तोरा सोना के ईटा। सुनियौ ना, आ तब ई की केलकै हमरा लऽ के अयलै, बोलू तोरा हम सोना के पलंग पर रखबौ। भैया हमर कॉल के मन में लोभ जाय गेलै, बजर खसुआ जोरे चलि एलियै। ए, सोना के घरे पलंग एलियै। है, काठ के हाँ। पलंग है जी। घरे एलियै तऽ पेड़ा वाला सोनो नहि देखै छियै गरा में भौजी मानलो एगो बात नहि। कहू हम? हाँ ये। भौजी अहाँ तऽ बड़ सुन्दर छियै, अगर ए! अपने जगह दाँती ने लगा देलियो तऽ फाड़ के देलियो कनरिया। हमरा कनिया के सुन्दर कहै वाला तू के रे? भौजी छै तऽ कहबै नहि। आ कहि देलकै तऽ की भऽ गेलै? एना घम्मा सुनो दे ना। के कहते की भैया भौजी के कहै छी अपने जगह के अगर कोई दोसरो छै तऽ हमर सेटिंग कऽ देबै भौजी। ई छोड़ा जवान भए गेलै ये कनिया, बुझलियै की? लेकिन ए हाँ। बड़ पछताइ छी, देखियौ ने घर द्वार केहन। अब तऽ कहै छै जे कोई नहि करै छै कमाल उमर भैया रामलाल करै छै। उहे तऽ इहे डायलॉग बोलि बोलि कऽ हमरा फंसा लेलक, मुदा आब की करू? ओ तऽ फंसा लेलियो, जबरदस्ती फंसा लेलियो कि तोरो मन रहो गे? हमर मन तऽ रहे, हम तऽ कहली धनिक होतै, सोना चांदी पेरा की मिलतै, घर निमन होतै रे बजार खसु आ टुनकी वाला। भौजी अहाँ आबि गेलियै तऽ आब तऽ इएह घरमे रहऽ पड़त ने अहाँके। ई झूठ बोल के हमरा एलै आयल। देखिए एकटा बात बुझलियै कनिया, आदमी का घर दुआर दुनियादारी से नहीं छै, घर वाला अगर नीक छै ओकर दिल सागर के तरह छै, हाँ। ओकर दिल समुंदर के तरह छै, तऽ ओहिमे नहा लेना छै। खसुआ, तू ओहि समुंदर वाला दिल में, दिल में तू डूब मर, ओहि लऽ कऽ कथी होतै? इएह टिप टॉप वाला बियाह कर और तू कहै छलक ना एहने करबै। बाप रे गा, लाखों में एक जगह। अरे बजर खसुआ, आ तू करोड़ों में एकटा छै नमूना। गरीब दास गरीब नाथ एते गरीब माँ के माँ। चांद नगर में आहा कलाजा ओतही कते सुंदर गीत गबै छै भैया। सुनाबियै सजनिया ओतही भी। बजर खसुआ, अरे मच्छरवा, हम कहूँ सांप छी तू बीन बजेबे। तू तऽ सांपो से डेंजर छी, बिच्छू छी गे। हमरा नहीं, नहीं, नीक छी, नीक छी, बड़ नीक छी, बड़ नीक छी। अभी तू तू खा अपन मारि, हम जाइ छियै। देख अथी लगा दे बजर खसुआ, केहन मच्छरवा जरा खाऊ ताऊ के व्यवस्था नहीं। एकर फुट्टा टुनकी कनिया वाला स्टैंडर्ड पकड़ा जाइ छै तऽ एना लाड मचार करैत रहै छै। एकटा बात कहू तऽ खाय घर में यहाँ नहीं आई स्टैंडर्ड, कथी के स्टैंडर्ड? अगे तऽ खाय ला घर में नहीं छै तऽ एना हाथी जकाँ मोट छी। क्या माँ, क्या माँ रे बाजार खसुआ टुनकी वाला रे, उ तऽ हम खा पी के अपना बाप मदर के घर में खा पी के छी मोटायल, तोरा घर में तऽ हम लौट गेलियै, देखी तऽ कते दुबला गेलियै हम। 6 महीना बियाह करला भेलै तऽ बापे माय के अंदना देह में फिट करै छौ। कोबी के फूले टा खाइ छी, एक रहिया घींच लै छी गे। कहिया खेलियै करैया? कहिया खाइ एक छी? दिन लोग में- अरहिया तरजू लए कऽ नापै लए जाइ छौ, कहिया खेलियै? आइए ये दिन में 4 बेर मात्र खाइ छियै, राति में 3 बेर उठि कऽ, तऽ बेसी खेलियै। लोगो आरो अगल बगल के सुनै देतै तऽ कहतै ये खाइए माँ, खातिर ये लड़ाइ माँ। करै छै। एहि बजर खसुआ नहीं रहबै घर में, हम चलि जेबै, हम जनकपुर आइ, हम नहीं रहबै। बजर खसुआ तू हमरा फुसला के लऽ अयले, हम नहीं रहबू गाँव में, हम जेबू, चलि सुनू जेबू, ना। हम चलि जेबू। अरे नहीं सुनू ना। नहीं सुनबू हम। एना करबै तऽ कहू तऽ दिवस कटतै दुनू गोड़ा के। हाँ, ई प्यार मोहब्बत से दिवस नहीं कटे वाला है। हमरा चाही घर में पनिया घर बनबो पक्का वाला तब। अरे बाबा विदेश जेबै, टका कमेबै, तकर बाद बढ़िया घर बनेबै, ओहिमे भगवती के अथी मंदिर जकाँ ताहिमे भगवती के राखबै, धूप देबै, हाँ। पूजा करबै, तब ना हाँ। अब बजर खसुआ, आ तू एहि भगवती के पूजी है आ लोग सब से भीख मांग मांग चटी है, भिखारी है, कोरी बा मचरुआ। खाली भिखारी है, टुनकी वाला। भिखारी। सब हमरा नहीं निक लगैया। कहलकै भला है आइए। बुरा है जैसा भी है, हाँ। मेरा पति मेरा देवता है। देवता नहीं है, गरीब नाथ है बजर खसुआ, एक नंबर के गरीब। भाव भाव केना गम जिंदगी भर कटबे। ए, तो गरीब मर जाबे हम। गरीब नाथ लास्ट में आइए। तो भोले शंकर के बात आबै। My, कहीं हम मर गेलिए भूखे तभी की करते पूछ लै छी। आइए हम मर जेबै तऽ अहाँ की करबै? आ तू मर जेबै हम पागल भए जेबो गे, रास्ता बाट में पानी बिछबो ओहिमे खेबो। आइए हाँ। ये तते माया करै छियै। माया नहि करै छियै, गप my, my. अहाँ पागल भऽ जेबियै। पागल भए जेबो ये जनकपुर वाली ये। ओ नहीं कानू। अगर मरे के बदले गो गो सुगा। ये सुनू ना, आ ये पक्का मर जेबै। पक्का मर जेबो ये। पागल भ जेबै। पागल गो ये स्क्वायर पागल ये। गे my, गे my, आइए। हाँ। एगो और बात पूछ लै छी, कहीं बियाह तऽ नहीं कऽ लेती, पूछ लै छी ये। हाँ। आइए पागल भऽ जेबै। खूब भए जेबो ये। आ बियाहो कऽ लेबै। एगो पागल तऽ कुछ कह सकै छै, 4-5 टा और बियाह करबै गो। गे my, गे my, रे बजार खसुआ, पागल भऽ जेबै तऽ तू कुछो कऽ लेबी, बियाह कऽ लेबी। अच्छा पागल किछो, हरा सॉरी, पागल तऽ किछो कह सकै छै गो। बात अगर बात सुन ना, कुछ अगर कुछो कऽ लेबी तू, तू बियाह कऽ लेबी। अगर बात नहीं तऽ अगर बात हम मरबे नहि करबो। ना। My, my, बियाह कऽ लेती कानी। नहीं, बियाह करबी बात तू? सुन ना, बियाह बात। करबी? बात। बियाह करबी, मर जबू तऽ? गो। मच्छरुआ, हम नहीं बियाह, नहीं मरबू आब। तऽ बियाह कहीं कऽ लेबै। जनकपुर वाली। हाँ। गलती से मिस्टेक भऽ गेलै बुझली। की अरे पता? सुनू ना। कथी? हाँ, हाँ, अहाँ जे मरि जेबै तब हम की करबै? सॉरी, सॉरी। हम जे मरि जेबै फसुआ तोहर मन हमही मरी। नहीं, हम जे मरि जेबै तब अहाँ की करबै? ये एहन बात नहीं बाजू, कनाई अहाँ जब मरि जेबै ओ। हमर छोटकी बहिनी ओकरे लग चलि जेबै अपना नैहरा में। छोटकी बहिन लग चलि जेबी? हाँ ये, अहाँ मरि जेबै तऽ अपना छोटकिए बहिन लग चलि जेबै। हाँ तऽ छोटकी बहिन से प्रॉफिट हेतै तोरा? बकले ओकरे लग छी गे। चलि जेबै, हाँ। अहाँ मरि जेबै ने तऽ हम ओकरे लग चलि जेबै, अपना बहिने लग। और तोरी। अहाँ मरि जेबै तऽ अहाँ की करबै? सचो कहियौ ना। अहाँ जे मरि जेबै? हाँ। बाप रे, हम गर्व से कहै छी अहाँके छोटकी बहिन जे छै, हाँ, हाँ। ओकरा हम डोली फना के ले आनबै। बाबू, गो, गलती भए गेल, गलती, गलती। My. गलती से मिस्टेक, गलती से मिस्टेक, गलती से मिस्टेक, गलती से ए, रामलाल भाई, की सब भऽ रहल मदद है? खासू ई सब झगड़ा, ई सब कथी भऽ रहल है? झगड़ा सुनती करी छौ, तू सब नहीं देखै छौ गाँव में? गे my, गे my. इहे करबऽ बाबा। ए, माथा पर नुआल लेना, एहन माथा नहीं राखी। ई सब तोरा से निमन लगै छौ? गाँव सबके लोक न देखै छौ तोरा? हम देखै छियै गो। इहे झगड़ा करबऽ, हँ? जे केना संघर्ष होतै, केना घरवाली के पालऽ पड़तौ, उ अथी करऽ पड़लै ने, संघर्ष करऽ पड़लै ने। की कही, बियाह कऽ लेबै, हम मरि जेबै तऽ। अरे तऽ मरि जेबी। घरमे। हाथे ने बुझै छै, मरि जेबी तब ने करबै। आ जब तू आ कौआ के जी काटि के जे तोरा खिएने छौ अमर रहै ला, तऽ मरिए ला। आ मरि जती से केना पता है? वो मर जती पहले कि तू मर जेबे से केकरा हाँ, पता है? तऽ। आ मरले नहीं, अभी ये झगड़ा, अभी ये इतिहास महाभारत। वएह तऽ पुरना घर रहबे करै छै ने भैया गो। हाँ। लड़का घर छै। घर में के रहतै? हमरा झूठ बोल के ई लेलकै या बर्तनीक ई ए। गाड़ी देखलियै, लोभ लागि गेल। भैया हो। गद्दा गद्दा। माहौले छै, अटारी छै, अगाड़ी पछाड़ी नौकर चाकर छै, जे घर में मान ले कलह कचकच है, जे ओहि घर में नीक लगै छै। नहीं, नहीं, नहीं। आ जब यहाँ फुलसे के घर छै, एहिमे आनंद से दुनू प्राणी सुतै छै, भोरे टनटना के उठै छै, तऽ कोन बेजा गो? नहीं, बहुत बढ़िया, कन्या मिलजुल के रहा, इहे बरसान के घर है। खाली से यही घर में सुतला से खैले से होते, खाइ ला निमन निमन चीज अच्छा, खाइ सुतले से ने। नहीं तऽ मंत्री बने के मन छौ? तऽ घर नहीं बनता है। घर बनेबै सकर था हेतै तब ने भैया गो। एकटा बात कहलक, कहलकै छ जा तऽ ठाँ भए कऽ चली, आ नहीं छ जा तऽ चलितो छै, भागितो जा पड़ै छै। तोर भैया उतै से न तऽ तोरा आई हम दिने में चांद देखा देती। भैया के मुँह पकड़ गमछी ओढ़ा दै छियै, कहि ले जे कहबाक छौ तोरा। आ कुछो नहीं, ठीक है, जाओ मिल कर अबै। मिल के रहिया, तू सब झगड़ा नहीं कर, गांव सब के लोग से देखी हो बेइज्जत होई छ, गांव घर के लोग कथी कहते तोरा? मिल के रहा, बियाह भोरे के रह। से सेहा बात कहै छै, ये मिल कर अगल बगल के लोग सुने देते, ये अपने रेशियो में धरने छै, भानो भैया चलि एली, कल्याण भए गेलै। ना तऽ दुनू गोरा जे है झगड़ा कर आ फर्स्ट क्लास अच्छा, के जे ठीके टिकट है, बेच दे, बड़ बचा नीक दै से छियै। रहबै, आब जतै। हाँ भैया, एकटा बात ठीके कहलकै, अपना आरके झगड़ा कर टिकट सिस्टम हेतै, लोग एतै देखै लए, पैसा कौड़ी, रह, पैसा कौड़ी, रह, भाग, रह। बजा खसुआ। भाग, जाओ, भाग ऐसे जल्दी, तोरा न त हम मार देबू आइ हम। अगे डाँड़ के दूटा सिकड़ी टूटि गेलै। तोरा हम डाँड़ के पूरा हड्डी तोड़ि देबू। उ जे आयल छलो तोर भैया, उ त कोठा बान्हि लेने, चारि चारि गो गाड़ी है। अच्छा चल न, ओकरे बरंडा पर सुति रहबै भरि राति। अभी हम मारि देबू बाजार खसुआ। ताहि दुआरे ई बड़का बड़का भाषण मारी है, लेकिन ओकरा की पता है भाषण मारला में आ ई भोगला में बड़ अंतर है। मुदा हम नहीं रहबू, हम तऽ जाइ छी, हम अगो चलि जाबू बाप। जनकपुर मचरुआ। अगो ये मुड़ी पर के चश्मा उने गोर पचेलो तब हम अगो जाइ ये छी, सुंदर नहीं रहबू पूर्णी हम। पता चल गेलै भोज कथी बखेबै गो। अये जनकपुर वालू सुनू ये, अगो बाप गो भीतरी का सिकड़ी टूट।